प्रेम एगो सपना बनि गेल। प्यार हमर जिंदगी बर्बाद कऽ कऽ हमर घर परिवारसँ दूर कऽ देलक। तेहने प्रेम कहानी हमरो अछि संतोष जी। ई प्रेम कहानीके पूरा सुनिकऽ साथ देब अहाँ सबसँ एतबे आशा अछि हमर। तऽ नमस्कार साथी सब, हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली, जे हफ्ताके 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके माध्यमसँ। आइ फिरसँ एगो प्रेम पत्र पठा कऽ साथ देने हब मिथिलेश शाह, जिनकर घर कल्याणपुर नगरपालिका 6 भोकराहामे हब। मिथिलेश जी एना कऽ कहने हब, संतोष जी प्रेम करनाइ कोनो अपराध तऽ नहि है, कियाकि प्रेम में बहुत लोग अपने आपसँ अपन घर परिवारसँ जुदा भऽ कऽ ओकरा अपना बनाबऽके सपना देखने रही हब। तेहने प्रेम कहानी हमरो अछि संतोष जी, तेहने प्रेम कहानी हमरो अछि। हमर प्यार कैंपससँ शुरू भेल संतोष जी। हमरे क्लासमे ओ पढ़ै छल। हमर साथी सब हमरा आ हमरा जानके बड्ड जिसकाबै छल। एहने हँसी मजाकमे हमरा दुनू गोराके बातचीत हुअ लागल। हम दुनू गोरा बड्ड खुशीसँ रहै छली। हमर घर परिवारमे सबके थाह छल संतोष जी, सबके थाह छल जे हम अपना जानसँ हम प्यार करै छी, या कि हमर मम्मी पापा सबके थाह छल ई बात। कहानी तऽ आब शुरू होइए संतोष जी, जब ओकरा हम शादीके लेल पुछली जे आब दुनू गोरा ई +2 कऽ के शादी कऽ लेब, तब ओ कहलक संतोष जी जे हम अहाँसँ शादी नहि कर सकै छी, हमर घर परिवारके लोक नहि इजाजत देत अहाँसँ शादी करै ला। हे भगवान, कोना कऽ अहाँके समझाबू, अहाँ बिना हम नहि रहि सकै छी। कतबो कहली संतोष जी तऽ हमर ओ बात नहि मानलक, कियाकि ओकरा हम कहली अहाँ जे कहब हम से करब, मगर अहाँ हमरासँ प्लीज शादी करू प्लीज। कतबो कहली तऽ हमर बात नहि मानलक संतोष जी, कतबो कहली। हम कहैत रहि गेली संतोष जी, मगर ओ हमरा बातके नहि मानलक। हमरा छोड़ि कऽ हमरासँ दूर चलि गेल संतोष जी, हमरासँ दूर चलि गेल। हमर कहानी अजीब लगैत होत, मगर हमहूँ प्रेम कयने छली संतोष जी, हमहूँ प्रेम कयने छली। कोना कऽ कहू संतोष जी, ओकरा बिन जिंदगी अधूरा अधूरा लगैए संतोष जी, जिंदगी अधूरा अधूरा लगैए। कोना कऽ जीबै ओकरा बिन संतोष जी, कोना कऽ जीबै, जे एक पल नहि रह सकै छलियै ओकरा बिन, आब कोना कऽ हमर जिंदगी बिततै संतोष जी, कोना कऽ हमर जिंदगी बिततै। हमरा कुछ समझमे नहि अबैए संतोष जी, हमरा कुछ समझमे नहि अबैए। बस एहिसँ बेसी हम नहि कहि सकै छी संतोष जी, एहिसँ। बहुत दुख लागल मिथिलेश जी अहाँके ई कहानी कहैत हमरा। अगर अहाँसँ ओ सच्चा प्रेम करैत तऽ अहाँके छोड़ि कऽ नहि जाइत मिथिलेश जी, अहाँके छोड़ि कऽ नहि जाइत। हम अपन सम्पूर्ण श्रोतागणसँ कहऽ चाहै छी, अगर प्रेम करै छी तऽ प्रेमके पूरा करू, या कि नहि अधूरा। तेहने कहानी छल ई मिथिलेश जीके। ई दुनिया, ई समाज, ई प्रेमके गलत नजरसँ देखैए, ताहिके लेल हम अपन सम्पूर्ण श्रोतागणसँ कहऽ चाहै छी, प्रेम करै छी तऽ प्रेमके पूरा करू, नहि कि अधूरा। तऽ आइके कार्यक्रम हम अहिया अन्त करऽ चाहै छी, कियाकि बहुत लोग या पीड़ित एहि प्रेम रोगसँ। अतबे कहैत एहि कार्यक्रमके हम अन्त करऽ चाहै छी। हस्त, बाय बाय, धन्यवाद।